मिथिला के बेटी हम छी दुलारी, करबै बाबू के अपन नाम। राजा जनक जी सीता मैया के एहि धरती के प्रणाम। राजा जनक जी सीता मैया। आउ! गई मिया गई। रे टुनकी वाला बुरहन झट्टा के छ रे? आय देखा ने छोरा। सॉरी, गलती हो गया। देखा ने छ, गाड़ी कथी चलबै छी? तोर बाप के रोड छौ त जते स्पीड में चलबै छी। अरे आप गाड़ी का आवाज नहीं सुने। अरे नहीं सुन लिए, एकर मतलब की है? तू धक्का मार देबी? ए, अगर टांग हाथ हमर टूट जेतै, इलाज के कर तोहर बाप? धोखा से लग गया, धोखा से लग गया। बुढ़वा, गलती चुप तू। हो गया। से चुप तू। अब गलती पर मानना धोखा तो से क्या लागि गेलै करें? ना, आ धोखा से जे हमर जान चलि जीतै तब की करती तू? अरे ऐसे बात काहे कर रहे हैं आप? रे छौड़ा, तू तो चुप पे रह, चुप पे रह, तू बाज नहीं। एक तो चोरी, ऊपर से सीना चोरी ना। आ एक तो धक्का मार देले आ सॉरी कहे के मतलब सफाई दे रहल छै ना। देखिए, सही है तो छोरा बोल मत रहा है। कहिए, छोरा मत कहिए। देखिए, मैं पब्लिक स्कूल का मास्टर हूँ। ओ तो मास्टर छी त की हां केकरो धक्का मार देबै? आइ तो हम छोड़े वाली हे, नहीं हे, छी। चाबी छोड़ दे तो। हां, आब ई चाबी हमरा हाथ में ल के देखाओ। ले बात करै छी, कनि बाइक से सटि गेलै तऽ चाबी निकालि लेली। हां रे बुढ़बा, तू त कम बाज। तीन चश्मा जे पहने छ ना, थुइर देबो, मुंह काला के थुइरे देबो हम। हां देखिए, देखिए, देखिए। बड़ भच्चर बड़ भच्चर बुजुर्ग बजने है है। आप तमीज से बात कीजिए, तमीज बड़ से है बात त- कीजिए। बड़ रहो या छोट रहो, ऐसा हमरा की मतलब? आम तोरा गाछ पर चढ़लहुँ लागि गेलै लाशा, आम तोरा गाछ पर चढ़लहुँ लागि गेलै लाशा, ही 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 हँसि देलकै मौगी देख के तमाशा, ही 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 हँसि देलकै मौगी देख के तमाशा। बुझक तऽ ओहि मौगी के हम की छलियै? आँय, दियोर छलियै कि नन्दोसी छलियै कि हमरा देख के ही ही हँसै छै? आँय, ओहि मौगी के तेहने बात नहि टिकेले कहलियै कि चुप्पे भऽ गेल। हमरा नहि बुझि पड़ैया आइ तारीख के बाद ओ हमरा नजरो यऽ। आँय बुझ, आइ हमरा बेटी के लड़का वाला देखाय सुनी करे लए आबै छै। आँय, ओकरे दुआरे गेल छलहुँ भोरे भोरे। आम गाछी अपने लेने छी, आम गाछी उएहमे से आम तोड़लहुँ हन 10 गो मालदह। कहलियै कर कुटुम आबै छै तऽ ओकरा कमसँ कम काटिके खुएबै तऽ नामो तऽ लेत। आँय, कहतै कि से मानदान केलक, फलामा गाँव गेल छलहुँ तऽ आम खाय लए देलक, ताहि दुआरे लऽ जा रहल छी। आँय, लऽ जा रहल छी। बुझा बुझा, केकर फोन चलि एलै? मोबाइलो जे है ना टुनटुनाइते रहै हर हमेशा। हेलो। हाँ हेलो, हम मास्टर साहब बजै छी। ओ मास्टर साहब, अरे ई अपने तऽ बाबूजी के साथ आबै वाला छलियै ना? आँय, अखन तक नहि अहाँ सब हमरा ओतऽ पहुँचलहुँ। की कहू बाबूजी, बड़का फेरा में फंस गेलहुँ। लिअ, बाबूजी से बात कऽ लिअ। समझी जी? हाँ हाँ, बाजू बाजू। चाबी लऽ गेलै पियरकी फराक बाली, चाबी लऽ गेलै पियरकी फराक बाली। की कहलियै? चाबी लऽ गेलै पियरकी फराक बाली? अरे ककर बेटी छलै ऊ? की कहू समझ जी, ने नाम पुछलियै ने पता हम पुछलियै हँ। बाप के आयल हुआ, यहाँ तऽ चौपट कऽ देलियै। आँय, अरे नाम पता तऽ कम से कम ओकरा से पूछि लेबक चाही, आखिर ककर बेटी छलै, ककर पोती छलै। आँय, आ गाँवो के नाम नहि पुछलियै। आब अहाँ केना अयबै? आँय, इएह बात है कन, केना अयबै केना? एना करू ने समय, अपने गोड़ी पर बैठ जाओ आ बेटा के कहियो धक्का मारि के ठेलैत आयब। जब फेरा में फंसे गेलियै हन तऽ केनाहितो कऽ के अबहे के है का। ठीक है, राखो, हम आ रहल छी। बौआ, समधी की कहलको? कहलखुन कि जे बोलेरो लऽ के अबै छी आ तब बैठा के यहाँ के लऽ जायब। ए, अपना सब बोलेरो पर बैस के जाबी? चुप रह, कोनो बोलेरो नहीं आ रहलै हन। हाँ, ए गाड़ी के धक्का मारि के पैदले जाय पड़तौ ओतऽ तक। ओ पैरे जा पड़ता? हाँ, बैठ बैठ, कोन लफड़ा फंसि गेली से नहीं जाय, बैठ। तोहर गलती छौ सब की, देख के चला लेने होइ छौ। हमर गलती है का? आइ के छौड़ी के गलती छलै। केना कऽ एते दूर जेबै पैदल से नहीं जाय। आइ एते गाड़ी भारी है का, हालत खराब भऽ जायत हमरा। आय गे बेटी फोफी। हाँ बाबू। केम्हर छै गे? हे एम्हर खाना बनबै छी बाबू। हौ बुझी, खाना बना लेली से? हाँ, दालि भुजिया बन गेलै, बस भात उतारबै। कहले गरम गरम भात बनतै बाबू, एते खा लेतै। आम तोड़ के लेलहो? हाँ हाँ हाँ, ई 10 गो आम मालदह तोड़ के आनलियै। गै पकड़ मिया का। गै। बुझलह, कुटुम आबि रहल छथुन ना। लेकिन तोरा 75 बेर मना करै छै कि हमरा अभी शादी ब्याह नहीं करे के, तैयो तू जिद धेने छा। देखी देखी, 5 साल से विचारै छलहुँ कि एहि साल अपना बेटीके विवाह कऽ कऽ फ्री भऽ जायब, ओहि साल विवाह कऽ कऽ फ्री भऽ जायब, लेकिन तू यहाँ नहि मानै लए चाहै छै। आ गाँव घरके लोक सब कहैत रहै बेसी दिन जर जुआन बेटीके नहि घरमे रखबाक चाही, आँय दिन समय खराब छै। आ से तू हमर बात नहि मोजर करै छै। एम्हर कुर्सी सब रखने छै ओरिया के? कुर्सी सब तो अच्छा ही है रखल। ताई हाँ, बाबू। ई केना फाटि गेलौ गे? ई हाँ की कहे बाबू एकरा बारे में, हमरा साथ एक बहुत बड़ा हादसा हो गेल। छी यौ। हमरा बुझाया कुटुम चलि एलखुन, कुटुम चल जो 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 घर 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 जो ठीक छै। घर जो तू पहिले। ठीक। जो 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 आ हाँ हाँ छी छी ई समय के नमस्ते। आ, नमस्कार नमस्कार नमस्कार। आई आई एक मिनट, कुर्सी ले जा, कुर्सी ले जा। बुझा जमहार जमहार करो, पहिले इंतजाम कऽ के रखतियै सेहो नहि करै। बैस बैसियो, आइयो आइयो आइयो। और सब बढ़िआँ छी यौ? हाँ हाँ बढ़िया छै, गोर लगै छी। नीके नीके एलहुँ ने? कोनो तरहके दिक्कतो भेलै? की कहू, वएह लफड़ा नहि भऽ गेल छलै रास्ता मे जे कहने रहू। ओ चाही वाला बात, सही बात। हाँ। लेकिन यहाँ सबके गलती या ना ओहिमे। आँय? अरे गाड़ी घोड़ा चलबै छी तऽ देख सुन के चलाओ। आँय? अरे रास्ता पेरा में लोग सब मारि चलैत रहै छै, एम्हर से एम्हर एम्हर से एम्हर, उएह में धक्का लागि जाइ छै तऽ ओना में की होइ छै, ओनाहिते गाड़ी वाला कूदै मारि खा कूदै जाइ के चल गेलै छमक छमक के ओ लड़की, बुझलियै? छै। बुझियौ आ गाड़ी के आवाज नहि सुनलक आ ओ जे है सटि गेलै गाड़ी कनि, आ ताहि दुआरे चाबी छीन लेलकै। आ चाबियो छिनलक तऽ यहाँ सब तऽ नाम पता नहि पुछलियै। से तऽ नहि से तऽ नहि पुछलहुँ हँ नाम कम से पता। कम नाम पता तऽ पूछ लेबाक चाही। हाँ? दूर जाउ अहूँ सब, लेकिन की कहू समय? कोई बात नहीं, करै छी चाय पानि के व्यवस्था करै छी। नहि नहि, ओ सब छोड़ू ने। चाय पान की व्यवस्था करब, जे काज से एलहुँ हन से काज के जे अथी शुरुआती करू। अरे हेतै हेतै। दाइ फोफी। हाँ बाबू। के की करे था घर में? कुछ नहीं, ई ला पानी जा दया भग। देखो देखो, हम लऽ के जेबै पानि? आँय, गे तू लऽ के जेबही तब ने कुटुम सब बुझतौ से लड़की संस्कारी छै, काजुल छै। आँय, तब ने तोहर नाम बढ़ता सासुर जेबह तऽ। आँय, अच्छा ठीक छै, चलो तो। आब। लेकिन तू हंसा करे यहाँ? हाँ आन आन। की करियो, आइ जे मैं रहितो तोहर जिंदा तऽ मैं रहितो आगा पाछा केने। आँय, तुल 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 केने। अब नहीं हम मैं जिंदा, ताहि दुआरे ना हम करै छियै तुल तुल। अब आउ अब हे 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 हे, या देखियौ हमर बचिया चलि आयल। आ जा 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 जा, मास्टर साहब के पेंट भिजा देलकै। Oh my God. अहाँ लड़की के दिमाग नहीं है। पूरा गंदा कर दिया। देखियौ देखियौ, एहन कोनो पूरा बात गंदा नहि कर छै। दिया। अहाँ सब बैसियौ, हम अखन गई गई। एना क्या केली, एना क्या केली? अरे एकरा से की पूछै छी, हमरा से पूछू। ओ जे चाही वाला बात अहाँके कहने रही जे इएह लड़की छलै ने। हैं, आ एक छिट्टा गाड़ी पड़ल दुनू बाप बेटा के, एक छिट्टा गाड़ी। गेदा गेदा, हमरा की पता कि हमर दवा से हमरा देखे ले अबे, जाने अनजाने में हमरा से गलती भ गेलै त हम की करिए? गाय गाय, की कह रहल छथुन ई सब? हैं, तू यहाँ चाबी छीने छले? हाँ चाबी छीन लिए हम, लेकिन बाबू ई देखो त बाइक के दशा हमरा। आय मोटरसाइकिल से हैंडल से ओ धोखा में भऽ गेलै ओ बात। कथी धोखा में? हैंडल से चोट लगले, हमर कपड़ा फाटि गेल। अगर हमर बाइक जे टूट जेतै तब? आय तू कहा ना तब जेनाहिते हिनका मतलब जाने अनजाने भेल तेनाहिते हमरो बुते गलती से भऽ गेलै, गारि दिया गेलै तऽ हम कथी करियै? नहीं, एहिमे अहाँके दोष या नहीं, एहिमे हमर बेटी के दोष छै। आँय, अहूँके धोखा में लागि गेलै हमरा बेटी के। आँय, आ कपड़ा फाटि गेलै, आ हमरो बेटी धोखा से अहाँके चाबी छीन लेलक। एहि लए कोनो घबराइ के कोनो बात की समझ एहि सब ला की टेंशन लै छी? से ना, छोट छोट बात ला कथी ला रिश्ता तोड़ब? नहीं नहीं नहीं, ई सब जे नहि जुड़े तोड़बाक वाला चाही। रिश्ता है तकरा जोड़ि लियौ धाइसी। जी जी, सही। चलिए चलिए, बैसू बैसू। मूड हमारा बैसू बैसू भऽ गेल, अहाँ सब की बैसू बात बैसू बैसू। अच्छा तू बैसा बैसा बैसा, हम ही एहि काज चलि आबै छी। मास्टर साहब, जे पूछबाक या हमरा बचिया से से पूछि सकै छी यहाँ बेहिचक। बाबू समय समय कहलहुँ कि हमरा बुझाइए अपना सब छियै ने तऽ ताहि दुआरे लजा रहल छथुन। ए चल चलू, अपना सब कनि दिल डाल कऽ लिअ। अहाँ जाउ खैनी अपन चुना के खाउ। ठीक छै, आ ठीक एने छै। हमहूँ ताबे मालदा आम कनि काटैके व्यवस्था ठीक छै, हमहूँ ताबे खैनी तैनी खा लै छी। अच्छा। कहलिए जाने अनजाने में बहुते गहर उड़ दऽ देलियै हम, बहुते सारा बात सुना देलियै, ताहिके खातिर हम कान पकड़ के सॉरी कहि रहल छी, माफ कर दिअ। खैर से ओ सब बात छोड़ू। जे भेलै से भेलै। छोड़ि के ना दिए बात के, जे भेलै से भेलै। केना हमर देखियौ तऽ अते सुंदर कपड़ा अहाँ फाड़ि देली, हमर सूट के बदले सूट चाही तब माफ करब। अरे सूट के कोन बड़का बात है, अहाँ कहबै तऽ अहाँके हम लहंगा खरीद कऽ दऽ देब। कोई बात नहीं, अहाँके जे पसंद छै दऽ दे। तऽ ठीक छै, लहंगा हम जे अहाँके गछलहुँ लहंगा देब, लेकिन हमर चाभी। ओ अहाँके बाइक के चाभी? हाँ। अहाँके बाइक के चाभी, ए वाह। ऐ हाँ? ओ कोनो कपड़ा छै जे अहाँ रौदा में सुखा रहल छियै? नहि, कपड़ा नहि छै, हम कहलियै फालतू है तऽ राखि दै छियै, तऽ जब सन पापड़ी वाला एतै ना हाँ। तऽ हम चाभी दऽ कऽ सन पापड़ी खा लेबै। बोझा हाँ। बोझा, आँय टाइम पर एलियै तब ना, नहि तऽ यहाँ तऽ बेच के खा गेल रहितियै। तऽ की करतै, ई हमरा कोन काम के, थोड़े ना घर में मोटरसाइकिल छै से। अच्छा कोई ना, उतारि दुआ। हाँ उतारू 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 उतारू। कहाँ हमर चाभी यहाँ धऽ देने छली का रौदा में सुखा रहल छलहुँ। आब अहाँके चाभी दऽ देली, हमर लहंगा अहाँ गछली। हाँ लहंगा तऽ अहाँके गछलहुँ, लेकिन हमर कपड़ा जे गंदा केलियै से कपड़ा के खरीद के देतै? आँय हमर तऽ कपड़ा गंदा भेलै। ओ जब एहि घर से अहाँके रिश्ते भऽ रहल यऽ तऽ कपड़ा के कोन बात है, नहीं तो शादी में कते कपड़ा अहाँके मिलबे करत। से तऽ सहिए कहै छी, बहुत सुंदर अहाँ लागि रहल छी। और ज्यादा तारीफ नहीं करू, नहीं तो अलग से जाल नहीं होत। दाय बात केला, बात केला। बौआ बतियली? हाँ बाबू, बातचीत भऽ गेल। सब चीज में ठीक छौ ने? लड़की हमरा पूरा पसंद है। मालदा आम अहाँ 10टा खैयो खैयो, अहाँके अखन के हम काटि देने छी। नहीं समय ई सब हम नहीं खायब, बरियाती ला राखू ने। नहीं ना, बराती में जे हेतै से हेबे करतै, लेकिन अहाँ आइ बाबूजी गेलहुँ, हमर ठीके कहै देखा सुनी छथिन, में। राखू ने ई कम से कम- बराती में चला देबै। नहीं यौ, अरे खाउ ना पहिले, अपना गाछ के है तऽ हम पैकारी करै छी आम के, बुझलहुँ? गाछी लेने छियै 2 बीघा। ओ व्यापारी कऽ रहल छी अपने? हाँ। बाबू। हाँ ले, अतः रखा था, काट काट ले, अपने से काट। पूरा गाछ पक्कू है कन गेल चलो भोरे भोरे गाछ पर चढ़ के आ सोझे 2 बेर डोलेलियै, ठाढ़ के भरभरा के गिरले पाकल पाकल आम। जेहन हम सोचने रही अहाँके बचिया तेहने छथिन। चलू, हमर बचिया पसंद पड़ल ना? पूरा पसंद छै। आ समझ अहाँके? हमरा तऽ पसंद यऽ, हमर लड़का पसंद यऽ अहाँके? आहा, हमरा तऽ बहुत हाँ? पसंद यऽ अहाँके लड़का। कोनो चीज पूछै की हमरा लड़का से तऽ पूछ सकै छी। पूछबै केना नहि? हाँ हाँ, अहाँ पूछ सकै छी। होइयो। नहि, हम अहाँ नहि करियौ। एक एक से अहाँ कहै छी तऽ। उठैयो उठैयो। हमर अहाँके जे है प्राइवेट स्कूल चलै छै, हाँ। कोचिंग सेंटर चलै छै। अच्छा। हाँ, 250 अहाँके जे है विद्यार्थी पब्लिक स्कूल में रखने छियै। अच्छा। हाँ, आ 150 विद्यार्थी कोचिंग सेंटर में रखने छियै। ओ कोचिंग में? हाँ। की कहू मतलब समय? दुनू टाइम पढ़बै छियै कि एके टाइम कोचिंग? दुनू टाइम। दुनू टाइम। वएह हमर कामे छै का। अच्छा अच्छा। की कहू समय? हाँ। 4 बजे उठै छै से 5 बजे स्टार्ट केलक, समय के 5 बजे तक खत्म केलक। ओ साँझ कम सबके पढ़बै छै खाली। 5 बजे सुबह से लगा 5 बजे शाम तक आहा, चलते रहै छै। बड़ा मेहनती छी अहाँ तऽ पढ़ मेहनत भगवान दास मेहनत करै छै तऽ पाइयो कमाइ छै, 2 लाख मंथली। 2 लाख के मंथली? हाँ हाँ। हे माँ भगवती, अगर निके निके हमर बेटी के विवाह हिनका साथे भऽ जेतै तऽ बड़ा खुश रहतै हमर बेटी, बड़ा खुश रहतै। इएह तोरा से आराधना करै छियै कि निके निके हमरा बेटी के विवाह भऽ जाय। और दिए काटि के? भऽ गेलै भऽ गेलै भऽ गेल भऽ गेल। एके गो लियौ ने। नहि, भऽ गेल भऽ गेल। हे हे हे। बड़ नीक, लेकिन आम छल का। समझ जी, अहाँ एगो बात कहू की? आउ ने, आउ ने, चलू ने, सब बात तऽ भऽ गेल फाइनल। हाँ। आब चलू ने, कनि एकहक बेचाही आ तारी पी लै छी। देखियौ देखियौ, अरे तऽ ई सब बात नहि अखन बाजू, अखन तऽ देखा सुनी भेलै, अखन तऽ संबंध जुड़बे केलै ना। आँय, अरे बराती में आब अहाँ जते तारी पिए के हैत ओते तारी पियाब। देखियौ खुशी के दिन भऽ गेलै, अब भऽ खुशी के गेलै। हवा चाही। अरे आगे पाछे हेबे करतै, जे हे के चल रहतै। कहलहुँ हन कि नंबर जे लेली हन तऽ संजो के राखि नहि ले, फोन मैसेज करैत रह व्हाट्सएप से। ठीक छै, बात हम ठीक करब। छै बौआ चल ना, बातचीत भऽ गेलो तऽ चल ना आब। हाँ बाबू, भऽ गेलै। अरे अखनते जा रहल छियै यहाँ सब खानो पीना नहि खेलियै आ कोनो बड़ो विदाई नहि यहाँ सबके केलहुँ। चलू, आ भऽ गेलै। एकाएक कहै छियै जा रहल छी। भऽ गेलै, भऽ गेलै, सब चीज भऽ गेलै, विदाई देनाइ जरूरी नहि छै। आ देखियौ आब ओनाहिते चलि जेबै सेहो नहि हेतै, नहि बात बुझै छियै, कम से कम रहितियै खाना। चलै छी बाबूजी। चलै छियै। हँ चलै छी। नमस्ते समझ। आ, नमस्कार नमस्कार, फोन करैत रहब आ ठीक फोन छै। पर सबटा बात बतायब अहाँ। ठीक छै। की केना प्लान बनेबै सबटा कहब। जे खाय उखाय नहि छौ की? देख के नहि होइ छै चलल। आह! हम कहै छियौ हमर दुपट्टा छोड़, तू छोड़ हमर दुपट्टा। सुनलियो कि तोरा लड़का वाला आयल रहो देखे ला? हाँ देखायल छलै, ओहिसँ तोरा की? हैं? तोरा 75 बेर कहलियो कि तोहर बियाह जब भी होतो ना तो हमरा से होतो, अगर हमरा तोरा बीच में अगर तेसर आदमी एले त तत गोली मारबे सार के, तत गोली मारबे सार के, चेहरा पर पहचान में नहीं एतै, बुझलिही? अरे हमर बियाह कतौ हो, तोरा कोन दिक्कत छौ? देख डार्लिंग, मंगला के जे चीज पसंद भऽ जाइ छै ना ओकरा हासिल कऽ के रहै छै, और तोरा पावे के खातिर अगर दू चारि गो के मर्डरो करे पड़ते ना वो करे ला हम तैयार छी। हमरा पता छै ये बात, किया कि ये खून मर्डर तोरा लगे आम बात छौ ना? आय अरे तोहर पेशे छौ खून करना, जुएरी नशेरी गजेरी कही के। आही दुआरे हम चाहे छी हमेशा तोरा से जते दूर रहू ना हमरा खातिर ओते बढ़िया है। और हाँ प्यार मोहब्बत शादी बियाह जोर जबरदस्ती के चीज नहीं छे। अरे एमे तो दू आत्मा के मिलन होय छे जे कि एक दूसरे के राजी भेला से होय छे। और तू हमरा से शादी के सपना जे देखे छे ना ई तो एहि जन्म में की अगले 7 जन्म में नहीं पूरा होतो, तै दुआरे सपना देखना तू छोड़ दही। साली कहीं के मिर्ची जते तीखा होइ छै ने ओते खाय में मजा आबै छै, आ तोरा से हम की बात करियो, डायरेक्ट हम तोरा बापे से बात करबो। हे भगवान, एक तो बेटी के विवाह कपार पर या एने माल जाल या केम्हर केम्हर अकेले करू। आय ओनाहितो कहै छै कि बेटी के विवाह आ नया घर बननाइ बड़ा मुश्किल भऽ जाइ छै। आय केम्हर केम्हर अकेले करू, एने बेटी के विवाह के तैयारी करू, सामान तामान खरीदै लए जाउ, केने माल जाल के करू, हमरा तऽ किछु समझमे नहि आबैया। ओम्हर लागै छी तऽ एम्हर छुटि जाइए काम धन्धा, आ एम्हर लागै छी तऽ ओम्हुरका काम धन्धा छुटि जाइए। धाय धाय के कुट्टी काटि लै छियै आ जाइ छियै। ओनाहितो लड़का वाला आबै वाला है कन आइ दिन लऽ कऽ। बाबूजी छथिन, लगै छियनि बाबूजी। के अपने के हम पहचानलहुँ नहि? हमर नामे काफी छै परिचय दै के लेल, हमर नाम मंगला भेल। मंगला? हाँ, धीरे धीरे सारा याददाश्त अहाँके वापस आबि जायत। पहचानि गेलहुँ अहाँके, पहचानि गेलहुँ। जे जेल में छलै सएह मांगल मंगला छियै ने? हाँ एकदम राइट। अरे जेल तऽ आम बात है, जाइ छी आबै छी, जेल तऽ हमर सासुर भऽ गेलै। अरे पिछले बेर जे चौक पर गोली कांड भेल रहे, मारने रहिए दू आदमी के, हमही ने मारने रहिए। हैं देखू अहाँ एतऽ की करे लए एलहुँ, अहाँ एतऽ से चलि जाउ। जा जा जा, अरे कहाँ भागल जाइ छी? सुनू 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 यौ, हमर पछोर नहि धरू अहाँ, अहाँके एतऽ कोन काज यऽ, ई की करे लए एलहुँ एतऽ? अरे हम अहाँ से रिश्ता जोड़े ला चाहै छी, अहाँ जे है भागल घुरै छी। अरे कोन रिश्ता, कोन रिश्ता जोड़े ला अहाँ एलहुँ हमरा? अहाँ के बेटी से हम प्यार करै छी और अहाँ के बेटी हमरा से प्यार करैया। हमरा बेटी से अहाँ प्यार करै छियै आ हमर बेटी अहाँ से प्यार करैया? हाँ, ताहि दुआरे हम चाहै छी कि प्यार मोहब्बत के शादी में बहुत जल्द अहाँ बदलि जियौ आ वर वधु के दुनू के आशीर्वाद दऽ के खुशी खुशी से विदा कऽ दियौ। ई किनो ने भऽ सकैया, ई किनो ने भऽ सकैया। हम अपना बेटी के रिश्ता लगा देलहुँ हन आ केना अहाँ साथे हम रिश्ता जोड़ दू? फेर हम अहाँ साथे अपना बेटी के विवाह नहि करब, किनो नहि करब। अच्छा, हमरा साथे अपना बेटी के विवाह नहीं करबे? ना। केकरा साथे करबे? अरे जय कुटुम्ब के साथे हमरा बेटी के रिश्ता लगले हैं, यह कुटुम्ब के साथे ने विवाह हेतै। यौ अहाँ के प्यार से हम कहि रहल छी, शुक्र करू जे हम बंदूक गोली बारूद के साथ नहीं आयल छी। देख लियौ, पूरा हम सादा शादी में आयल छी, नहीं तऽ अखने के अखने अहाँके ठोकि देतहुँ। ताहि दुआरे प्यार से बात करै छी तऽ प्यार से अहाँ बात मानि जाउ। कथी प्यार से यहाँ बात करब? आय, कथी प्यार से बात करब? अहाँ हमरा डरबै लए एलहुँ कि गोली मारे लए एलहुँ? मारि दिअ हमरा। की चाहै छियै यहाँ? गरीब आदमी के एते सतेबै यहाँ यौ? आय, हम गरीब छी तऽ ओहिके मजबूरी के फायदा अहाँ उठेबै? देखू, मजबूरी के फायदा नहीं, बस हम अहाँके चेतावे एलियै हन कि अहाँके बेटी के विवाह विवाह जब भी है हमरा से है, केकरो और से नहीं। अगर अहाँके दरवाजा पर बारात चलि आयल तऽ दरवाजा पर तऽ पहुँच नहीं सकै है, ओकरा चौके पर की हाल होतै जे पता है, आ नहीं तऽ उ लड़का के घरे पर से उठवा देब हम। देखू, एहन कोनो एहन गलती काज नहीं करबै जैसे हमरा पूरा गांव में बदनामी हुए। एहन कोनो गलती काज नहीं करबै अहाँ, बुझलहुँ कि नहीं? आ जे अहाँ के माथा में सवार यऽ ना, ओ अहाँ उतारि लेब। देखू, हमरा बेटी के देखू बिसरि जायब कुणाल अहाँ। बाबू, निके निके हमरा हमरा बेटी के विवाह हो दियौ अहाँ। कुणाल बाबू, प्यार से हम कहि रहल छी, आइ तक हम केकरो सामने में झुकलिए हन। जे चीज हमरा पसंद भऽ जाय ना ओकरा छीन लै छी, लेकिन अहाँ जे हमरा अथी अपमान कऽ रहल छी ताहि दुआरे। है, कथी अपमान कर छी? अतः से गेलू केना गेलू बात करैया। ठीक छै, अहाँ नहि मानबै ने, ठीक छै, नहि मानू। सबसे पहिले जे है ने, जेकरा अहाँके बेटी से बियाह होत उहे सार के बढ़िया से ओकरा सीधा कऽ दै छी। ई लिअ चाय, ओहि दिन के चाय अहाँके उधारी छै। वैसे तऽ हमरा उम्मीद नहि छल कि अहाँ अयबै, लेकिन आबि गेलियै। कहलहुँ की, ई लिअ लहंगा। अहाँके सूट जे खराब भऽ गेल ताहि दुआरे। अरे, एकर कोन जरूरी छलै? हम तऽ बस ओनाहिते मजाक केने रहियै, लेकिन अहाँ कन्या गए। बढ़िया छै ने? बहुत सुंदर छै। कहलहुँ कि ई लहंगा पहिर कऽ और फोटो हमरा व्हाट्सएप पर भेज देब। अच्छा, ठीक छै, पेन के फोटो खिंचा के भेज देबै हम। लेकिन एगो बात। कोन बात? शादी से पहले सासुर आबऽ लगली कुछ अजीब लागे छै, और वैसे भी अगल के बगल के लोग सब देखते तऽ की कहते कि शादी से पहले वादा के छै, धमाद घर आबै छै। देखू, हमरो पास मजबूरी छै, हम भाय में अकेला छी और जे काज करै छी हम अकेले करै छी, तब केकरा हाथे भेजबा दी? आय दाइ छै। बाबू, आब न, आब। पाहुनो एलखुन? हाँ। पाहुन कखन आबि गेलखुन? गोर लगै छै बाबूजी। आ, निके रहू, निके रहू। बैसू ने, बैसू ने, बैसू, कुर्सिये पर बैसू। कखन एलियै पाहुन? अखने आबिते छी। आ, अखन आबिते छी। बैस ने बाबू। आ ई कथी है ये? बाबू, वएह लहंगा लऽ के एलखिन हँ। बुझा बुझ गे, जेना केली तेना तू पाहुन से खरीदाबिए लगी। हम तऽ बस मजाक केने रहियै, अपने लग आबि गेलखिन तऽ हम की करियै? ई सब लैके जरूरी छल तोरा? हैं, की सोचथिन पाहुन? बाबूजी। करैया। हाँ। कहलहुँ की, की कहू ने। 25 तारीख के दिन पड़ल हन शादी के। 25 तारीख के? हाँ। एते नजदीकी दिन? एहिके बाद कोनो दिन ही नहि छै ना, ताहि दुआरे। बात ई छै कि एकाएक अहाँ कहलियै आ वो एते नजदीकी वाला दिन दै छियै तऽ हमरो ओरियान करे पड़तै ना, सारा सामान सबके व्यवस्था करे पड़तै। से सब बात ठीके छै, लेकिन पंडीजी कहलखुन कि 25 तारीख के बाद जे कोनो दिने नहि छै, तऽ हम कहलियै चलू इएह शुभ दिन होइ। चलू, कोई बात नहीं, जेना हेतै तेना। तऽ आब सारा चीज सबके तैयारी करे पड़तै हमरा इएह बीचमे। बढ़िआँ केलहुँ कहि देलहुँ। आ बाबूजी नहि एलखुन? बहुत सारा काम छै ना, तऽ ओ अच्छा। काम में उलझल छथिन। अच्छा, कोई बात नहीं, बैसू। दाइ। हाँ बाबू। पाहुन एलखुन हन, खाना पीना के तैयारी कर ना। खाना पीना बाबूजी छोड़ि देथिन, खाना पीना आब तऽ आबिते जाबते रहबै। खाना पीना कम से कम खा लीती ना। नहि नहि, हेतै हेतै, चलै छी बाबूजी। देखियौ, हम आबि गेलियै हैं ताहि दुआरे कोनो दिक्कत भऽ नहि। गेलै? नहि, कोनो बात नहि, कोनो बात नहि। नहि तऽ कहू तऽ हम चलि जाइ छी फेर से बतानी पर, तऽ बैठ के बतियाउ अपने। शादी विवाह के तैयारी करऽ पड़तै ना। हाँ, से तऽ सही बात कहलियै। आ दिनो देनाइ जरूरी छलै। एकदम। ताहि दुआरे आबऽ पड़ल हमरा। चलै छी, हमरा लेट भऽ रहल छै, नहि तो कोचिंग जायके छै ना। ओ। ओतऽ बी ए के विद्यार्थी बैठल होतै, एम ए के भी विद्यार्थी बैठल होतै। चलै छी हम। गेलै पाहुन। दाइ, एम्हर सुन। बाबू। एम्हर सुन पहिले। की? एम्हर, ई पहिले राख, राख ई पहिले। की भेल? कहलियो। हाँ। मंगला से की केना छौ गे? ओ मंगला? हाँ हाँ। मंगला से हमरा कोनो मतलब नहीं है। कोनो मतलब नहीं छौ? ना, एहन कोनो तरह के बात नहीं छै। जहाँ तक कि हम ओकरा से दूर दूर भागैत रहै छी आ जब देखत तब उ हमर पीछा करैत रहैया। हाँ बाबू। करैत रहै छौ? हाँ, हमरा ओकरा से कोनो मतलब नहीं है। बुझी आ बुझी, आ उ सरबा हमरा लग आयल छल आ हमरा कहै छल कि अहाँ के बेटी हमरा से प्रेम करैया। हाँ। आ हम ओकरा से प्रेम करै छी, हमरा दुनू गोटा के शादी करा दिया। आँय? से सब कहै छल हमरा। बाबू अगर एहन तरह के कोई भी बात रहती तो हम तोरा कहती है ना। अरे वो तो एक नंबर के छै। है बानी। इएह तऽ हमरा ने विश्वास भेल तब ने हम तोरा से एलियो पूछे दे। हम बुझै छी ने गे, हमर बेटी एहन तरह के बात नहीं कहि सकैया। ओहन खूनी क्रिमिनल से बढ़िया शादी करे से तो बढ़िया है ऐसा अच्छा कुमारी मर जा। ओकरा से बाबू हमरा कोनो रिश्ता नहीं है, ताहि दुआरे हमरा पर कोनो डाउट नहीं करिह। देख बेटी, हमरा तोरा पर पूरा विश्वास ये, पूरा भरोसा ये कि तू एहन ओहन कोनो बात नहीं करब, जैसे बाप के पगड़ी मिट्टी में मिल जा। ताहि दुआरे कहै छियह, ओहन ओहन आदमी से तू हटे के रहिह, तू लगा हटे के। हाँ बाबू। किया तऽ एक नंबर के खूनी है, चोर उचक्का है। हाँ। ताहि दुआरे तऽ हम गंजेरी भंगेरी है, ओकरा सब से हटे के रहिह। ई तोरा कहने पर तऽ हम सारा बात बुझै छियै, ताहि दुआरे ओ रास्ता जाय तऽ हम रास्ता काटि के दोसर रास्ता जाइत रहै छियै। बढ़िया करै छै। हाँ। बढ़िया करै छै। आ बुझ केहन केहन बात हमरा कहै छै। आँय, हमरा डराबै धमकाबै लए आयल छै। हे भगवान, कनाहितो कऽ कऽ हमरा बेटी के नीके नीके बियाह भऽ जाय खुशी खुशी से। रास्ता नहीं दिखाई दे अहाँ के? आँय? रास्ता हमरा नहीं दिखाई दे कि अहाँ के नहीं दिखाई दे है? तो अहाँ के की मतलब छै? रास्ता रोकऽ की मतलब छै? रास्ता रोके के हमर की मतलब छै? हाँ? अहाँ चुनालाल के बेटी से बियाह करै छियै? हाँ, लागल छै हमरा रिश्ता हुनका से। केकरा से पूछ के अहाँ करै छियै बियाह? किनका से पूछ कऽ? हाँ? अरे शादी विवाह जे लागलै ओकरा बेटी से, हमरा विवाह हेतै ओकरा संगे। केकरा से पूछ के? उहे हम कहै लए एलहुँ अहाँके, केकरा से पूछ के करै छियै? अरे ओकर पिताजी के राजी से भऽ रहल छै। ओकर पिताजी के होय वाला है? ओकरा लड़की के बारे में अहाँके पता है कि लड़की की है, केहन है, नहीं है? अरे अहाँ की बाजि रहल छी ओकरा बारे में? हैं? अरे उ लड़की एक नंबर के बदचलन है, बेहाया है, फ्रॉड है। ओकरा एगो लड़का के साथे नहीं 10 गो लड़का के साथे चक्कर चलि रहल है। अरे ई सब की अहाँ बाजि रहल छी? लड़की तऽ कतेक सुंदर छलै का, आय बजे भूखे में एते सुशील सुंदर, आ तकरा बारे में एहन तरह के लाछन अहाँ लगा रहल छी? अरे देखे में सुंदरे रहे से नहीं होई, ओकर चाल लक्षण कर्म सब सुंदर रहे के चाही, बुझलिए? हम बात नहीं समझलहुँ अहाँके, अहाँ की कहै लए चाहि रहल छी से? बस हम अहाँके इहे कहै लए चाहै छी कि उ लड़की से अहाँके रिश्ता लागल है ना, उ रिश्ता तोड़ दियौ। अरे ई बात के हम सच केना मान लिए ई लड़की गलत छै? अच्छा, तऽ हमरा बात पर अहाँके विश्वास नहीं भऽ रहल है तऽ कोई बात नहीं, अहाँ घबराउ नहीं, अहाँके प्रूफ मिल जायत। सैया के दिहल लहंगा लागै छै कमे महंगा, सैया के दिहल लहंगा लागै छै कमे महंगा, व्हाट्सएप पर भेजै छी हम पिक, सैया जी आँखि खोलि देख लेब। व्हाट्सएप पर भेजै छी हम पिक, सैया जी आँखि फाड़ि देख लेब। हाँ दाई गे दाई, हम रीलो बना लेलिए। हाँ, आ 4-5 गो फोटो घीच ले छियै स्टाइल मारि मारि कऽ, आ तकर बाद भेज देबै, अपना देख लेथिन तब कहथिन कि हाँ लहंगा केहन लगै छै। हे एकटा एना वाला पोज है, कहाँ गेलै? हे हे आ, हाँ हाँ फोटो घीच लेलिए। अब सारा फोटो हिनका पास भेज दै छी, फोटो वीडियो सबटा चलि गेलै सारा फोटो। अब फ्री भऽ गेली हम, जाइ छी कनी काल आराम कर लै छी, कियाकि गर्मीमे जे लहंगा पहिर लिअ आओर गर्मीसँ परेशान भऽ गेल छी। बाबू अपन अयतै तऽ हमरा उठा देतै। सही बात। इएह लहंगा ने खरीद कऽ हम भेजने रहियै बाबू, इएह लहंगा पहिर कऽ तब फोटो भेजलकै। आ मार्केटिंगो करे के छै ने, मार्केट। ठीक छै, तू जा ना। ठीक छै, हम जाइ छियौ, तू अतै रहिहे। के बियाह बड़ भारी होइ छै। एकक तऽ सामान जोड़ियाबै मे तबाह भऽ जाइ छी। देखक तऽ दाइ दाइ चा गे केम्हर चलि गेलै? आँय गे फोफी बाबुआ आबि गेला। केम्हर छै? नहि। गे धरा ना मोटा धरा सुखले छलै गे। हँ, ओंघरायल छलै ओनाहि छौ। हम कहलहुँ इएह बाजार से तऽ एक गिलास पानि पिया। अच्छा लाबै छियै पानि, धर धर पड़ा जाइ छै ओने चलो। देखै छै बाजार गेल छलहुँ, मार्केटिंग केलहुँ हन, लड़काके पूरा परिवारके लेल कपड़ा खरीदलियै। अच्छा। अपनो ओतऽ जे सर कुटुम्ब सब एतऽ ओकरो लेल कपड़ा खरीदलियै। एहिमे देखी। अच्छा तू पानि पी, हम देख लै छियै। एहिमे देखी लड़काके नया लए कपड़ा खरीदलियै, साड़ी ह आ एहिमे तोर चुन्दरी ह। चुन्दरी? हँ, जयमाला पर नहि जेबहक जखन तखन जे चुन्दरी ओढ़ि के जेबहक। एहि कता है देख, एहि वला साड़ी कते सुंदर सुंदर है बाबू। हो ठीक है, बड सुंदर छै, नीक लगै छै साड़ी। एक बेर जे चाहबै मार्केटिंग करी से नहि पार लागत दाइ, नहि पार लागत। साड़ी बड़ सुंदर सुंदर। कहलहुँ किछु आइ मार्केटिंग कऽ लेलहुँ, किछु काल्हि जाकऽ मार्केटिंग कऽ लेलहुँ, बाबू ठीक रहतै। ओ समय। नमस्कार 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 नमस्कार। की केना केना आबै के भेलै? गला मिलू नहि यौ सरकार। गला की मिला, एगो बात कहै छी। की कहू ना, कुर्सी लाबा दा दाइ, एगो कुर्सी ला। आब रिश्ता नहीं है। रिश्ता नहीं है? हाँ। बात बाजि रहल छै झुनालाल बाबू अपने। की बाजि रहल छी? बाजब तब के ऊपर से नीचा सुझायत अहाँके, और बात बाजब तऽ। अरे कोन एहन दिक्कत भऽ गेलै रिश्ता नहि हैत? आइयो अहाँके लड़का आयल छल ओहि दिना, दिन तारीख सबटा दऽ कऽ गेलै, आ एकाएक अहाँ कहि रहल छियै रिश्ता नहि हैत। हे भगवान, हे की बाजि रहल छै? रिश्ता नहि होतै? एहि दुआरे कहै छी नहि हैत। हाँ। अहाँके बेटी साफ फरौड है। फरौड यऽ? है है समझ, एहन ओहन बात कखनो नहि बाजू हमरा बेटीके बारेमे, नहि तऽ देख लेब अहाँके साथ की हैत। कथी देख लेब यौ? की बुझै छियै यौ हमरा बेटीके ऊपर कलंक कलंक दे दै छी अहाँके, पूर्वा से करा देब तब पता चलत। है कथी पूर्वा से करब? कथी नहि यौ? बात नहि बेसी बाजू। हम अहाँ नहि बाजू। अखन हमर बेटी गलत भऽ गेलै, ओहि दिनमे नहि छलै गलत जे दिनमे रिश्ता अहाँ तय केलियै। आहा, पूरा गलत है अहाँके बेटी, पूरा गलत है। हाँ, अहाँके बेटी एक नंबर के चरित्रहीन और बदचलन भऽ गेल। खबरदार पाहू, एहन बात नहि बाजू हमरा बेटी के बारे में, ओहन ओहन बाते नहि बाजू अहाँ। बाबूजी, गलत हम नहीं बाजै छी। आ एक लड़का से नहीं, दोसर लड़का से ये फेर चल रहले हन। खबरदार। हाँ। अहाँके हमरा बारे में एना बेटा के हिम्मत केना भेल? ओए केना के हिम्मत भेल? अरे कथी गलत छी हम? आँय? देखा दिए तोरा। हम ना गलत बजै छियै आँय, लेकिन ई फोटो नहीं गलत बजतै, अखने हम देखा दै छी का। कोन फोटो के बात करै छी अहाँ? देखाउ हमरा। देखा दै छी, देखा दै छी। कतऽ अहाँके गलत बुझाइया हमर बेटी? कोन फोटो के बात करै छै? ये देखियौ, देख लियौ। मंगला छै ई। केना पहुँच गेलै ओतऽ ई मंगला केना तोरा साथे दही फोटो घिचा लेलकै? बाबू, हमरा नहीं पता। ओहो इएह कपड़ा में? इएह कपड़ा में छी हम। ताहि ई दुआरे कखन आयल बाबूजी- छलो तोरा ना? आँय, बाबू, हमरा आँय, नहीं कोन पता। चक्कर ये चला समय आप ककर बात रहलै से कहू, अहाँके बेटिया ने फड़ाउ। देखू समय। आँय, कथी पैसा जाउ इधर। अपना बेटी से पूछ रहल छी। ताहि दुआरे ई रिश्ता से हम इनकार कऽ रहल छी और रिश्ता तोड़ि रहल छी हम। देखू, देखै छियै। हे भगवान, ई की कर रहल छी? ई फोटो हमर केना के एकरा फोन में एलै? हे मंगला हमरा साथे ई केना भऽ सकै है? देखू केना भऽ सकैया? फोटो नहीं तऽ खिंचा गेलै आँय, जब साथ में रहलियै तऽ। देखो, साथ में भले हम जरूर छियै, लेकिन हमरा नहीं पता ई फोटो कखन घिचेलै, हमरा कुछ नहीं पता हो तऽ केना आयल फोटो? कौन के मोबाइल में केना आयल गे? आँय, अहाँके बेटे टोटल मालूम है, मगर छुपल छै गार्जियन लग। अरे खेल खेला रहल है दुनू बाप बेटी, खेल खेला रहल है, अपन सबके आँखि में धूला झोंक रहल है। एक दाई, कोनो तरह के बात हो ओहि मंगला के साथे तऽ हमरा खोल के कह। ओहि दिना पुछलियो तऽ तू हमरा बतेला नहीं। आइ जाके देखी तऽ लागल रिश्ता टूट रहल छौ कि नहीं, लागल बियाह टूट रहल छौ कि नहीं तो। बाबू, तू कनको घबरा नहीं, अब जे भी बात है ना वो मंगला खुद अपना मुंह से कहते। खाली तोर मोबाइल दा। मोबाइल? मोबाइल दा कनी। मोबाइल तू की करबे? ले ले मोबाइल। रुको सब सत्यानाश सब सत्यानाश। हेलो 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 मंगला, कहली कि हम अहाँ से शादी करे खातिर तैयार छी। ई तऽ बात हमरा पहिले पता रहे कि तोहर बियाह हमरे से हेतौ। तो जब पता है ना, हाँ, तो आबि जाओ कनी हमरा से मिला हमरा घर। अच्छा, बाराती लऽ के अइयौ? अरे नहीं, बस अखन ओहने आउ, बराती लऽ के तऽ बाद में आयब, पहिले बजा तऽ बजा लिअ। अच्छा ठीक छै, राख, आबै छी। ठीक छै, राखै छी हम, अहाँ जल्दी आउ, ठीक। इंतजार करै छी अहाँके हम, ठीक छै? ठीक छै। ठीक। अब सारा बात क्लियर ई मंगला अपन मुंह से करते कि आखिर हमर फोटो एकरा फोन में केना अयलै ओकरा साथे। बाबू देखू समझ तू सब खिड़को घबरा नहीं। की कहल का? खाली तू बस हमर बात मान, कनी देर के खातिर तू सब बस नुका रह। हाँ, कियाकि जे लड़का हमरा साथे मंगला छ ना, ई फोटो केना एले नहीं एले ओहि के बारे में सारा बात ओकरा अपना मुंह से कहत, ओकरा मुंह से बोलबा के रहबे हम, कियाकि बाबू हम गलत नहीं छियै हो, नहीं छियै हम गलत। ठीक छै, अहूँ के कहै छी अहाँ सब चल तऽ कनी साइड भऽ जाओ। ठीक छै, ठीक छै। और अपना आँखि से देख लेबा, कान से सुन ले। ठीक छै, दाबे दियौ। साइड भऽ जइयौ, साइड भऽ जइयौ, जे जेना बात हेतै हमर बेटी पूछि लेतै। अब खाली आबि जाओ, आबि जाओ खाली, तो सारा गलतफहमी दूर भऽ जेतै। फोफी ओ यानी दुल्हन के लेबाज में पहले से तैयार छी। अरे तू हमरा कहिता तऽ शेरवानी पहन के हमहूँ चल अतियौ। आँय? ओकर जरूरत अखन नहि पड़तै। पहले कहलियै ओते जल्दी के मतलब की छै शादी करे के, कनी दिन तोरा जरे घूमू फिरू, हंसू बाजू गाओ, ताहि दुआरे कहलियै कि प्लान कुछ बना लै छी। और वैसे हम आइ केहन लागि रहल छियै? एकदम ब्यूटीफुल लगै छियै ना? हाँ। तऽ हम कहली कि कि एही लुक में एकटा फोटो जे घीच दितियै अपना मोबाइल में दुनू कोई के साथे। नहीं, फोटो घीचे के एहिमे कोनो बात नहीं। कोनो कोई निशानी तो चाहिए अहाँ के पास ना हमर, आ हम दुनू अपना दुनू के निशानी ले ना एक दिन बहिन का, आय प्यार के निशानी। अच्छा, हमर कोई निशानी अहाँ के पास या कि नहीं या? है ना। कथी छै? अहाँ के फोटो अखनो हम अपना मोबाइल में रखने छी। हमर फोटो? हाँ। हमर कोन फोटो? देखा दूं अहाँ के फोटो? देखाउ तऽ। देखियौ, अखने हम देखबै छी अहाँ के। देखियौ। कोन फोटो है, हमरा तो पता नहीं है। नहीं देखलियै? देखियौ। अहाँ कहाँ? एक मिनट। ओ तो ई वाला फोटो? हाँ, आब कोन निशानी चाही, सबसे बड़का निशानी तो इहे फोटो है। अच्छा, ये एगो बात। हाँ। लेकिन ये फोटो अहाँ के मोबाइल में केना आयल? हम तो अहाँ के साथे कहियो नहीं खिचेली, आ वो हमर इहा कपड़ा में छै। अरे एक्चुअली बात ई है कि अहाँ छलिए सुतल, बुझलिए? अच्छा। आ हम चुपके से एलिए, हाँ। अहाँ के केबाड़ी खोलिए, आ हाँ। बस अहाँ तर सुति के फोटो घींच लेलिए, सेल्फी लऽ लेलिए। अच्छा। तोरी के देख लेलिए, सुनलिए अपना कान से यार। आय? हाँ, हाँ। हमर सब बात बेटी छै बुझलियै। सुतल, आ ई आबि के आब चुपके कह, से कहिया शादी करबी फोटो हमरा? ई सरवा खींच तोरा से शादी तोरा सबके वजह से। शादी ई बात छूटै छै। की तोरा सबके वजह से। आइ, तोरा कारण हमर बेटी के आइ कनी रुक जा, रुक जा, पहिले रुक जा। जा रहल छै। छल करै छै तू हमरा साथ, हाँ? छल। बजा के तू पलान के साथ तू हमरा मारि खियाबै छै। धोखा तऽ तू हमरा साथे केले, तोरा साथे दूर दूर तक हमर कोनो रिश्ता नहीं, आ से तू हमर फोटो अपना साथे घीच के हमरा बदनाम करे के कोशिश केले। तोरा सन सन लड़का के ना, तोरा सन सन लड़का के बीच चौराहा पर खड़ा करके मारा के चाही। देख बीच चौराहा ले, पर खड़ा हमरा कर। पर तू हाथ उठाबै छै तोरा पता नहीं हो। हाँ। सब के एक दिन से गोली मारि देबो, मरवा देबो, सेकंड में। बोलिए। अरे, गुंडा मवाली हेबे ई अपना घर में। हम ओतऽ से हटि के रह। हमरा लग पूरा नहि चलतौ। खानदान के खत्म कर देबो। अरे केकरा दे? ओना के 50 गो 100 गो मर्डर केने छै, कै बेर जेल गेल छै, जेल से आयल अरे छै। होबे तो खूनिया, होबे तो खूनिया मवाली, होबे गुंडा मवाली, लेकिन हमरा ऐसा फर्क नहीं पड़े है। तोरा से ना कहीं हम डरलियो ना कहीं डरे वाली छियो। हाँ। अच्छा ठीक है, तो याद रख ले, नहीं तोरा पूरा खानदान के हम विनाश कर देलियो तो हमरो नाम भैला नहीं। जाइ छौ। हाँ, हाँ, जो, जो, जो। जो। तोर बियाह होतो तो सिर्फ हमरे से, नहीं तो ककरो से। अगर दोसर के होली, अरे वो जो। सार के गोली मार देबो। जो तू सपना देखिए है। आप देखलिए, आप अपना कान से सुनलिए, सुना लियै। कोन तरह का बात चले आ कई तरह का हमरा बेटी के साजिश रच के आ तकर बाद हमरा बेटी के फंसावे जा रहल छै। बाबूजी, बात सुनबो कलिए, देखबो कलिए, गलती हमने सबके छले जे गलत फहमी में चल गेल रही, माफ कऽ दिअ हमरा। देखियौ, जे माफ कऽ आदमी अहाँके फोटो भेजलक ओ आदमी एक नंबर के चोर उचक्का छै, डाकू छै। आय, खूनिया छै। हमरा ओहि सबसे फर्क नहि पड़े आ वाला। ओकरा चक्कर में आबि के यहाँ एहि रिश्ता के तोड़ि रहल छलहुँ। अहूँके कहै छी, अभी विवाह करै लए हम जे है पूरा तैयार छी। लेकिन अब हम तैयार नहीं छी। ई कोन बात बाजि रहल छै बेटी? ई कोन बात अहाँ बाजै छी? सही बाजि रहल छी, सही कह रहल छी। अब हम ई शादी कखनो नहीं करब। अरे जे इंसान दोसर के बात पर में दोसर झूठ मूठ के कोनो भी फोटो देखा देलकै त वो रिश्ता तोड़ दे। अरे वो शादी कौन शादी जे शादी ब्याह में विश्वास न रहे। अरे शादी ब्याह एक पवित्र बंधन होइ छै जे कि विश्वास के डोर से चले छै, और वो विश्वास अहाँ के हमरा ऊपर नहीं है। अगर रहते तो दोसर के बात सुन कर दोसर के कहला पर शादी तोड़बे नहीं करती है। अगर शादी से पहले ई हाल तो की पता कि शादी के बाद अहाँ हमर साथे नहीं भेबै, फिर जाके कल कोई कुछ कह देत तो फिर अहाँ छोड़ देबै हमरा बीच रास्ता में। ताहि दुआरे अहाँ से माफी चाहै छी, हाथ जोड़ के माफी मांग रहल छी। हम अहाँ से शादी बियाह नहीं करब। चल जाओ हमर आंगन से, चल जाओ हमर आंगन से। अब हमरा माफ कर दिया, माफ कर दिया। जब हमर बेटिए यहाँ सबके जवाब दे देलक तऽ अहाँ सब चलि जाउ, आब जाउ, एहिमे हम कुछ नहि कह सकै छी। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बतायब। दर्शक बंधु, अखनो भी अपना समाज में ज्यादातर रिश्ता गलतफहमी के वजह से टूटे छै। जी हाँ, इहो वीडियो में अपने सब देखलिए कि एक फोटो देख कऽ और ई जे छै से लड़की के गलत साबित कऽ देलखिन और बाद में किछु औरे परिणाम एकर निकललै, किछु औरे वजह निकललै। लेकिन एना नहि हेबाक चाही। कोनो भी बात के सोचू, समझू, बुझू, देखू, ताहिके बाद फैसला लिअ, कियाकि रिश्ता नाता जे छै ओ विश्वास के डोर पर बन्हाइ छै और जब अहाँके विश्वास नहि रहत तऽ फेर रिश्ता आगे जाकऽ दोसर रास्ता चुनि लै छै। ताहि दुआरे जखन कहीं भी अहाँ रिश्ता करै छी ककरोसँ तऽ सबसँ पहिले विश्वास अपने बनाउ, ताहिके बाद रिश्ता आगे तक निमहत। दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके YouTube channel A M film production के सब्सक्राइब करू, फेसबुक पेज मैथिली कॉमेडी ढोरबा के फॉलो करू और देखैत रहू रोज नया नया वीडियो। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।